दाई हम कखन से खाना ने हम छी लागल अब मर्दवा कभी से फोप करती मर्दवा के हम देखबै छी। याय याय आया। राति छै। नहीं सुझाया, भोर भ गेलै से राइते है नहीं देखै छियै। की काम करे नहीं जबै, काम पे चल। नहीं ध्यान नहीं हवा। ई ठंडी छै, ठंडी मारि दे। ठंडी से एते डर लगे अहाँके? आ हम काम कर छी त हमरा नहीं डर लगे, हमरा नहीं जा रहे, हमरा नहीं जार लगे। ई तऽ बाहर जेबै काम करे तऽ ठंडी नहि मारतै। बाहर जब अहाँ काम करत अहाँके ठंडी मारि देत। चल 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 काम करे। चल खसुआ नहीं तहन कभी से हम काम नहीं छी लागल काम कर भाई, कभी तनी हमरा मारबी तू हैं? ऐसे मारबी निकलिए जवानी जब काम करे बच्चा फंस सुन। हमरा से तू लड़ाई करबे, हमरा से झगड़ा करबी तू हैं? केकरा तू मारबी? हां जन हम गोच दै छियौ अभी जन। जा जा जा। कनिया, हमर बेटा के किया मारै छी? कनिया, केहन छी अहाँके दैया के हम आके दैया? बेटा के किया मारै छी से कहै छी ना? आके बेटा के काम पे कोई ध्यान नहीं हवा। कनिया, केहन बात करै छी? ठंडी के मौसम छै, एहन में केना काम करल जैतै? और ठंडी अहाँके ना कथी, ओकरा ठंडी लागि जते, हमरा नहीं ठंडी लगे है। कनिया। ओकरा लागि ओकरा जा रहा है। अरे, अहाँके कथी के दिक्कत है? सब चीज जोड़ चीज के तऽ हम दैते छी, तब किया हमर बेटा के अहाँ मारै छी? आँय, तब किया मारै छी? अहाँके बेटा काम धंधा पर नहीं चिंता। अहाँके बेटा के से घर में नून तीमन है कि नहीं है, कथी घटले घर में से? कोनो सामान घटे है तऽ हमरा कहू, लेकिन हमर बेटा पे ना हाथ नहीं उठाओ के दया के अहीं जब दया। कमाए लागी। आँय? अहीं जब कमाए लागी हम से अहाँके कहू कमाए कि लागी। हमर मर्दवा हमर साई तऽ हम ओकरा कहबी ना। देखू। आँय? अहाँके साई बाद में होत, पहिले हमर बेटा ये कते कबला पाती के बाद ये हमर सोन सन के बेटा। बुढ़िया भाग जो ये से, नहीं तो हम तोरो ना पिट पाट के सोच कर तुम दबा गोनी से। गे दैया, गे दैया, केहन ई मौगी हमर नटिन भऽ गेल है कहत? आँय? सिया के सिया नहीं बुझे, सास के सास नहीं बुझे, सबके कहे मारबे हम घर में करबे। मर आँय? जाऊं गया ना। छोड़बी ना, जाइले नहीं जाती काम करो ताले नहीं छोड़बी। बाप के फोन कऽ के 10 गो गारि पढ़ब हम। आइए हमरा बाप के आगे कभी यार। कहब नहि, हमरा बेटा के किया मारै छी अहाँ? अहाँ के बेटा के किया मारी छी हम? अहाँ के बेटा के नहीं जाया कमाए लागी। जे दैया के तऽ हम जोड़ चित के दै छी ने फाटल घरमे। चिटल हम साड़ी पीनू, एगो मेकअप के सामान नेबा हमरा हैं? तऽ हम दै छी ने आनि आनि के, भऽ गेलै। हमर ए। बेटा के मारल नहि करू, कहि दै छियै। अहाँ के केहन बेटा मौगी के हम भागल। आरती देखबै छी। जाउ ना, जाउ ना। नटिन खानदान के कहि के जो जो हरन कथी लागे जो नट्टी हे धोची हमरा के न बताइ के नट्टी नहीं कहू आ धोची कब तो लोई पकड़ के हम चीर देब। गे, हमरा चीर देबही? हाँ, तऽ केकरा? गई दैया के दैया, गई कोन कोई से जन्म मचाइ लेलक? लोक केहन खानदान के करै छै छी ना। गई? मचाइ लोक प्यारा बरस जब अहाँ कतऽ जतिया। सनकल के बेटी कहीं के न नहीं। सनकल के बेटी अहाँ तऽ छी, अहाँ नहि छी सनकल। माथा उठा सनक जाय हँ, सनक जाय। ओकरा सनकल से ओकरा अथी करू ने, सीधा करू ने। यहाँ अहि छै बासै ने तऽ पहिने हमर साई जाई कमाए लागी। हम बहसने छियै? तऽ के बहसै के छै? चाहते कि हमर बाल बच्चा बहस जाए, लेकिन ठंडी के मौसम छै, की करते, की करते? आइ रहती कमाई लागी जे एकरो ती ध्यान देने रहती बेटा के ना त यह नहीं रहती दुलार से फाटल। दुलार से दुलार नहीं रहता एक टहा के लद के आए तब दुलार नहीं रहता है। ते एकटा है तब सिके पर चढ़ा लू ना, कैला सिका पर से कैला नीचा मर्दन उतार। अपने बेटा के हम बैठा के रखबै त जमीन जथा किया है, वहाँ बेच बेच के अहाँ के खिया वहाँ के ए पेट तो भरब। जमीने जथा छी लागल आ से बेच बेच के चाटब। खेते नहीं अहाँ के बाप के अरजल। हाँ हाँ, अहाँ के बाप के अरजल। बाप के नंबर साई के आल जा रहे त हम छी स्या के अरजल। त कथी बेसी बजने आ हाँ, टपर बेसी- टपर हमरा बेसी जे बजने। दैया के दैया के नटिन खानदान के नटिन के बेटी के केहन छै, केहन चलेला हमरा घर में। दोसर के सास न है से नटिंग जी का नहीं करती त नहीं होता है। गई दैया गे दैया, गे केहन भ गेलै गे। दैया गे दैया, केहन भऽ गेलै? यहाँ से नीके दोसर के सास अहीं जी का ना मुलटकी नहीं तन। गई म्या, गई म्या, गई एगो बात कहै छी, 10 गो बात तोहर बहु रे कहि दे। 10 गो बात कहि दे। चलक ना त मारि के खा जेतौ, चलक ना सरे, नहीं त मारि के खा जेतौ ई मुखिया। गई म्या, गई म्या, गई दाइ गे दाइ, कहत आय हम जे समझाबै बुझाबै छी, हमरे 10 गो गारि पढ़ि दे। केना के समझेबै बुझेबै एहन मौगिया के? आय, के केहन भऽ गेलै? स्या के मारे है कहता। नहीं तो सूतल में मारे है, नहीं होने दे घर में। तोरो निन्ने टूटैत रहो, निन्ने टूटैत रहो, निन्ने टूटैत रहो। के जलमल कही के नहीं तो हमरे कपार में बथाल छला तो वहाँ आय कते कबला पाती कहले भगवान के कहले नीक संतान दिह लेकिन कुपातर दऽ देलकै वंश कुलहर कहीं के नहीं तो भाग तू गे दैया गे दैया तोरे चलते ई मौगी हमरा गैर बात दै है तोरे चलते कहीं मिया गए आय कही त केहन है क्या रह दे आराम से रहते वहाँ घर है फैल से रहते गे दैया गे दैया साला साहेब मैं गोर लगै छियनि गोर लगै छियनि नीके रहू नीके रहू की भेलनि किया कानै छथि की कहै छी पाहुन एगो है न नटिन के बेटी से तऽ आगि बबूला कर है घर में बुझहाक बुझहाक घर घर देखा एके लेखा सएह देखियौ न सब घर में इएह है। हरदम राक्षसनी जी का करैत रहै चिचियात रहै ठहियात रहै तऽ ई किया मुँह उदास केने छथिन अइ छोड़बा के मारल कहिया हम जे कहली तऽ हमरे 10 गो बात कहल 10 गो बात कहल अच्छा ठीक छै तऽ हम देखै छियै हम कहै देखियौ छियै ने कोन- हुनका देखियौ ने। आँय, देखियौ धोछी बेटी के सरोजनी जी हाँ कथी भेल जीजाजी गोर लगै छी आहा नीके रहू नीके रहू किया एना करै छियै सरोजनी जी आँय, कथी हम करै छियै सुनै छी एना एना बात से पर हाथ उठबै छियै किया साई के कथी पूजा करी नी कमा के देती त ओ नहि साई ले फैसला करे आगे हमारा घर ने नहि नहि हम फैसला देखियौ हम ओहन बात नहि हम तऽ किछु काज से एलहुँ हन फैसला कहाँ करै लए एलहुँ आँय, सास के नहीं समझाबी छियै कहाँ नटिंग जी क्या करी हवा बुझक मैं अहाँके कुछ बात कहलक नहीं हमरा पूजा करी हमर मियाँ नहीं देखे छियै दोसर के सासु नहीं है एहन कोनो बात नहि छै साउस माय छै तऽ ओनाहिते बात कहबे करतै बेटी पुतोहके जब तक बात नहि साउस माय कहतै तब तक केना बेटी पुतोह सही ढंग से चलतै आँय बुझै छियै कि नहि पुतोह बड़ ई खराब दुनिया है खराब छै अगर जब पुतोह अगर कतौ जेतै तऽ साउसे माय समझाबै कन कि ओतऽ नहि जा कन्या एना नहि कर ई काम नहि कर ई काम केला से खरापी करतै ताहि दुआरे ने समझाबैया आँय ओते नहीं छै हम समझब बुझ सरोजनी जी किया यहाँ उदास छियै हे हमरा लथी नहीं करू जाउ ओने। जाउ सासु मोम ले यहाँ हमरा लग नहीं जाउ ओते बात करे लागे हौ भाइ नहीं तो हमर खून खोला कहलियै कनी काल बैसब आ देखक ने केहन बोली बजै छै केहन बोली बजी मे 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 एनही आबुत एनही आबुत ठीक कहला ठीक कहला नटिन की बेटी एनही आबुत एनही आबुत की कहतै समझलियै बुझलियै कहै कन की काम ना हिनकर बेटा कम काम धंधा नहि करै छै ताहि खातिर कहना बात विचार भेलै देखै नहि छी केहन ठंडी छै हँ से तऽ ठंडी मे तऽ घरो ठंडी में छोरा सुतले रह जाए लेट भऽ जाए ते हल्ला बुझी ओते हल्ला उठो नहीं अरे ल ल द के दर दुनिया में एगो बेटा य अगर नहीं कमेते खटेते त की भेलै ओते सही जमीन जथा केकरा लाए केना हमहूँ नहि काम पर जाइ छी इएह दुआरे ठंडी दुआरे अहूँ ने काम ना लेकिन हमरा तऽ जमीन जथा है तऽ बेच बेच के अपन बेटा पुतोह के खिया भरण पोषण करब तऽ अहाँ की कऽ कऽ करब बुझहक हमरा लए कथी लए चिन्ता करै छथि आँय अरे हमरा सासुर यऽ ने सासुर भर से छी हम अपने सासुर भर से हँ है पाहुन देखू आइ एहन कोनो बात नहीं बाजब पहिले से माथा हमर गरम यऽ कहलियै। आइ कोनो बात नहीं बाजब एहन बोरा खालिए है कहलियनि एहिमे एक बोरा चाउर आ एक बोरा गहूँम दऽ दौ दऽ दौ बाप कमा के धऽ एक गेल महीना कम से कम हम आ हिनकर बेटी बैठ के खेबै सेहा तऽ कहै छी बाप कमा के धऽ गेल हँ शादी बियाह के लिए हमरे भरसोबे कि सासुर से ठेक ठेक के खाएब बुझियौ आँय? बुझियौ आँय ई कोन बात बाजै छी अरे सासुर होइ है कथी लए बेर बेगरता पर काज नहि देतै तऽ सासुर के भऽ के कोन फायदा बेर बेगर तऽ अहाँ करै छी कथी एक बेर के बात है बेरी बेरी अबै छै मांगि चांगि के लऽ जाइ छै कथी छै आँय अहाँके कमाइ खटाइ नहि होइ है घर वाली कयल भेल बियाह शादी कयल भेल लेकिन कमायल नहि होइ है देखियौ ने गर्मी एतै ने तऽ अपने काम धंधा पर हम दनदनाइत रहै छी अच्छा तऽ कोई बात नहीं भरि ठंडी पेट में लेबा लगा लिअ नहीं खायब पियो अरे को खेबै नहि तऽ पेट तऽ मानबे नहि करतै आँय, नहीं माने है ताहि कहाँ दुआरे कहलियनि किछु किछु दऽ देथिन तऽ ठीक रहतै ए डिब्बामे कथी पर छुई छै हमर यार सरोजनी जी हाँ। देखू ए सुनू ना लू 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 ओ डिब्बा दऽ दियौ ना ओहिमे करी ला। कथी है राखल ओते लोभी तऽ अपना घर न जाउ न लोगो न हमरा घर न खिलाबी छी आँय? बुझा छोड़ू अहाँ सबसे हम ठीक करे ठीक करे कने एकरे भूते शांत होते बढ़िया करे भने जो कर दे जे करे है से करे है क्या एकरे भूते शांत होते ई लेहमनमा हे कथी न छुछे हे हैं जमाई जमाई हैं हैं ओ ओ ओ एना केना एना केना हाय, ये ठक अबै छी हाय, हैं हाय, से कहता हाय, नंदोसी लागल निकाल हमरा घर से। नंदोसी लागल नंदोसी लागल, जे कुछो एना लागल। किया करै छै निकाल हमरा घर में से ओकर सामान मे, नहीं एना देबौ देखथिन जमाय के हाँ। जमाय के ऊपर हाथ उठबै छै कथी उठैया पाहुन छथिन हाथ नहि उठबै पाहुन छथिन जे भी बात रहा मुँह से किया नहि कहै छी हाथ किया उठाबै छी तऽ कैला बात करैया। एकोटा हैं हम रुसि रहबै तऽ फेर हम एबै नहि हम एबै नहि तऽ अहाँके हम किछु अहाँ तऽ आबऽ धिया लागी पुता है तऽ हम छठियार में नहि जायब नहीं नहीं आयब, आयब। हम अहाँके पुछबो नहीं करब जाओ कनिया केहन बात करै छी हमर जमिया है अहाँके हमर जमाए रहत हमर केओ नहीं हवा मुंह बंद कऽ के राखू अहाँ मुँह बंद अहाँके कऽ के घर नहि यऽ हमर घर यऽ बुझली ना तऽ हे, दुआरे मुँह बंद घर न कथी लाबऽ गेलै हे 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 जमाए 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 के चाव के बोरा हमर लैया गहूम के बोरा धर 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 ले, देख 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 छोड़बी की पिटाई पीट दबाओ पाहुन क्यों की बचत हुआ ये अपना पुतोह के ये बोरा किया बोरा किया सम्हार। पाहुन पाहुन तो मियाँ के मार देलकै मार देलकै हमर पाहुन के देखी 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 हमारा घर में चाव कनिया छोड़ दियौ ना गहूम जो कनिया कनिया छोड़ दियौ ना तोरा पिटबो ए, छोड़ तो दियौ। ऊपर जा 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 जा, हमरा बेटा के खाली लागले रहै ए, लड़ैत रह लड़ैत रह सास। लगा चल गेलै मार दियौ मार दियौ मार दियौ मार दियौ बचत खसुआ नहीं था तोरी आज सब सामान दिया लागे या पुटौरी जमा अति करिया पीट दऊ तोरो मार दे ना मार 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 तो हमर सब कुछ दुनो दुनो माय बेटा के मार दे रहिया फैल सगे रहिया फैल स तो कैला दइयो आई भागो मैं घर नहीं सकता हूं तो तोरो नहीं चढ़बो निकाल हमरा घर से ए हट रे एकरा पारा गरम हो के भाग बेटा भाग पचर खसुआ मरकी वाला सब नहीं था सब हमरा घर ठक ठक के बे लिए लागी भाग पचर खसुआ सब नहीं था गे दाय गे दाय बुझ गे माय गे एम्हरो से गेली ओम्हरो से गेली नहीं दू तऽ पहुन माँ कहते हमर साउस के हन हा आय हाँ दऽ दै छी तऽ ई पुतहुआ हमरा गैर बात दै हा की हम करू हबा हबा माय गे की रे मौगी तऽ बड़ किसियाल छै बच्चा के नाते अखनी जान के ना बचाबै जो राक्षस से से हमरा पड़ल या अकरा बच्चा के पड़ल या मारते मारते हम भाग लेकिन भाग लेला सा सरधुआ टुनकी वाला कहीं के नहीं तन आय बेसी बुझै ह बात ये बंदी है कथी पेशाब लगी छै अरे त जाके बड़ी में मुत लगे ना जो ना जो सबके सब आफते हैं हमरा लगे माय गे माय गे दैया गे दैया कहता कहता केहन है के हमर पुतहुआ आय आ तेहने हमर लेहमन माँ बुझी तो सब्सक्राइबर बाबू आय एकर बात सुनै छी तऽ लेहमन माँ कहते केहन हमर साउस आ स्वार्थी आ लेहमन माँ के कनी दऽ लऽ दै छियै तऽ पुतहुआ हमरा घर से मारि पीट के निकालि दिया कहियो तऽ हम तऽ दुनू तरफ से गेली लेकिन लेहमन माँ के चाल नहीं ठीक छै लेहंगरा छै लेहंगरा अपना कमेते खटेते ना सासुर पर में आश्रित रहते यह ना करे के चाहिए लोग शादी बियाह जे केलकै तऽ अपना बलबूते न करते अपना न कमा खटा के कन्या के भरण पोषण करते कि सासुर भरसो में रहते हैं मेहमान माँ जे गलती केलो से केलो लेकिन अहाँ सब नहीं करो शादी बियाह करै छी तऽ अपने से कमा खटा के कन्या के भरण पोषण करू अगर नहीं तो बेकार में सास के हमरे जी का बात सुनिए एमरो से गेली ओमरो से गेली हम।